नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ देखियौ, आइ जे छै से मंगल दिन छै आ मंगल दिनके जे छै से फास्टिंग रहै छै। तऽ आइ जे छै से हम बनेलियै यऽ पालक आलूके सब्जी आ भात। तऽ पालक एहि तरहे हम बनेलियै यऽ, पालकके पीस कऽ ओहिमे जे छै से उबलल आलू दऽ कऽ से मसाला सब दऽ कऽ ओकरा भूजि कऽ बहुत बढ़िआँसँ आ तहन जे छै से ओकरा रस दऽ कऽ ओहिपर गरम मसाला दियौ। आइ तऽ प्याज नहि खायल जाइ छै, किएकि मंगल दिन उपासमे नहि खाउ तऽ नीक रहै छै। तऽ हमसब परहेज करबाक कोशिश करै छियै जे प्याज लहसुन नहि खाइ ओहि दिन। से तऽ बिन प्याजेके बनबै छियै, ओना प्याजो अहाँ दऽ सकै छियै। आ इम्हर जे छै से देखियौ भात बनि रहल छै, एतऽ भात बरकि रहल छै। हम जे छै से झपुए भात बनबै छियै। तऽ आब जे छै से एकरा कनि लौके कम कऽ दै छियै। ई भात बरकि रहल छै आ एतऽ छै से पालक बनि रहल छै। अब देखाबै छी। आओर देखियौ, हैया तरुआ काटि कऽ जे छै से सेहो राखल छै। मंगल दिन छै तऽ तरुआ हेतै, तरुओ काटि कऽ राखल छै। आ ई जे छै से एकर मेजन छै डुबा डुबा कऽ तरैवला। पनीर सेहो छै, पनीर एखन नहि कटलियै यऽ, लेकिन ओहो छै। देखियौ, ठीक छै, हम अहाँ सबके फेर अगिला वीडियोमे मुलाकात हैत। Bye bye.